नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, केना छी अहाँ सब? भगवान से दुआ करै छी कि स्वस्थ हैब, मस्त हैब। तऽ देखियौ अखन हमर शूटिंग मतलब खतम भेल, तऽ शूटिंग हमर खतम भेल तऽ हम गाँव आबि गेल छी, अपन गाँवमे छी, अपना गाँवमे मतलब घुमि फिर रहल छी। तऽ देखियौ ई हमर आमके पेड़ छै, कृष्णभोग आम छै, देखियौ कते फड़ल छै। आओर देखाबैके अहाँ सबके कोशिश करब कि देखियौ कते आम छै फड़ल, नीचे नीचे लटकल छै पूरे आम। एकटा पेड़ छै, आम बुझियौ टूटिके फड़ल छै। तऽ देखियौ अहाँ सब कते आम छै फड़ल, आओर ऊपरोमे छै ढेर सारा, बहुत सारा आम सब छै फड़ल। देखाबैके अहाँ सबके कोशिश करै छी। देखियौ ऊपरोमे देखै छियै कते छै फड़ल, टूटिके बुझियौ फड़ल छै आम। तऽ अहाँ सबके इहे कहै लए चाहब कि जहिना हमरा हर चैनल पर प्यार आशीर्वाद देलियै तहिना हमरो चैनल पर अपन चैनल छै मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनलके प्यार आशीर्वाद बनेने रहियौ हमेशा। आओर साथ ही चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब करब, मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करू। वीडियो अगर नीक लागत तऽ लाइक करब। अभी तत्काल वीडियो नहि डालि रहल छी तऽ इहे ब्लॉग वीडियो सब बना बना के डालि रहल छी। तऽ देखियौ कते आम छै फड़ल, नीचामे जे आम सब छलै तोड़ि लेलकै। की कहै छी, रास्ता छै सामने जे देखै छियै रूट छै, ई ब्लॉक वाला रूट छै, अहाँ सबके नजरमे आबैत हैत। आ ई एन्नी जाइ छै सामने गाँव, आओर एहि सामने देखियौ हमर सबके ब्लॉक पड़ै छै, ब्लॉक छै एहि सामनेमे। तऽ देखियौ सब ई नीचाके जते आम छलै सब तोड़ि तोड़ि लेलकै। की कहै छै, रास्ता परके गाछ छै तऽ जे पाबै छै जे चलै छै से तोड़ि तोड़ि लै छै। तऽ अहाँ सबके इहे कहै लए चाहब कि अभी शूटिंग मतलब अभी बन्द छलै तऽ कहलियै कनि घर घुमि आबै छियै, काल्हि परसूसँ फेरसँ शूटिंग चालू हेतै। तऽ कहलियै ताबे कनि घर घुमि लै छियै। आमो खेला बहुत दिन भऽ गेलै तऽ कहलियै जाइ छी अपना बगीचामे अपना गाछ तर आम खायब। अपना पेड़के आमेके बात किछु आओर है, बाजारके आमसँ नीक मतलब अपना पेड़के जे रहल गछपक्कू पक्कल से नीक लागल, खाहुमे मस्त लागल। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि हमरा चैनल पर बनल रहू। साथ ही अगर वीडियो नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करू। बेर बेर अहाँ सबके कहै छी कि जहिना अहाँ हमरा सबके हर चैनल पर प्यार आशीर्वाद दिलियै तहिना हमरा इहो चैनल पर प्यार आशीर्वाद दिअ, मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। आओर साथ ही बहुत जल्द जे छै हम कॉमेडियो वीडियो बना कऽ हम डालब अहाँ सबके बीच। देखियौ अहाँ सब एकटा पेड़ छै मात्र, देखियौ सामने चौकी रखल छै, एकटा पेड़ छै। आ देखियौ आम कते फड़ल छै, देखाबै छी अहाँ सबके। देखियौ कते आम छै फड़ल, टूटिके फड़ल छै। ई बुझियौ एकटा पेड़के दाम छै 6000 रुपैआ, बुझलियै। तऽ ई पेड़ देखै छियै, एकटा पेड़के पेड़ छै, एकर दाम छै 6000 रुपैआ। आब अहाँ सब बता सकै छी, पता नहि 6000के आम एहिमे हेतै कि नहि हेतै, से तऽ आब टूटैके बाद बिकैके बादे पता चलतै। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके कहब, अहूँ सबके अगर आम खाइके यऽ तऽ अहूँ सब चलि आउ। देखियौ कि कृष्णभोग आम कते छै फड़ल। तऽ अहूँ सबके खाइके हैत तऽ अहाँ सब या हमर गाँव तऽ अहाँ सब जानबे करै छियै, दरभंगा जिलामे पड़ै छै। तऽ देखियौ खाइके है अहाँ सबके आम, देखियौ कते टाटा आम छै, देखै छियै ने। दरभंगा जिला घर छै तऽ कोन बातके डर छै। तऽ दरभंगा जिला हमर घर भेल। और साथ ही और भी कॉमेडी कलाकार सबके अहाँ सब देखैत होबै, तो हुनको सबके दरभंगा जिला घर छै। और बाकी अहाँ सब हमरा सबसँ मिलैके कोशिश करब या मिलै लए चाहब तऽ इंस्टोग्राम हमर I D छै ए वी कुमार 69 59, ओहो पर अहाँ पर भेंट मुलाकात कऽ सकै छी ए वी कुमार 69 59 पर। और साथ ही फेसोबुक छै अविनाश कुमारके नामसँ, और यूट्यूब चैनल तऽ छैहे मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल। तऽ अहूँ सबके अगर आम खाइके है आबि जाइ जाउ। देखियौ कते आम छै फड़ल, कृष्णभोग आम छै, बड़ा टेस्ट एक बड़ी मस्त रहै छै। तऽ ई हमसब लगाके रखै छियै और सावनके आखिरीमे हमसब तोड़ै छियै। एहि दुआरे लास्टमे तोड़ै छियै कि ई कनि महगा बिकाइ छै, ताहि दुआरे अभी जादा ई पकबो नहि करै छै, कनि कनि पकै छै, 2 गो 4 गो खसैत रहै छै रोजाना। तऽ देखबै छियै एकटा आमो छै गिरल, अहाँ सबके देखाबैके कोशिश करब। देखियौ देखियौ एकटा पकल आम छलै गिरल, अहूँ सबके खाइके हैत तऽ अहाँ सबके आबि सकै छी, खा सकै छी। साथ ही हमरा चैनल पर बनल रहू आ वीडियो नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब आओर वीडियोके शेयर भी ज्यादासँ ज्यादा शेयर करब। तऽ देखियौ कते आम छै। वाह, ई सब अहाँ सबके शहरमे देखैके नहि मिलत, जे गाँव घरमे से शहरमे देखैके नहि मिलत। तब ने कहै छै एहन सुन्दर नहि कोनो गाम यौ भैया, सबसँ पावन यह धरती पर मिथिला धाम यौ भैया। ताहि दुआरे देखियौ, आओर अहाँ सब बनल रहू हमरा चैनल पर, ठीक छै। फेर नया ब्लॉग लऽ कऽ बहुत जल्द अहाँ सबके बीचमे आयब। तब तक जहिना प्यार आशीर्वाद देलियै तहिना प्यार आशीर्वाद बनेने रहू। साथ ही अहाँ सब मिले मिलै लए चाहै छी तऽ अहाँ सब आबि सकै छी। अभी 2-3 दिनके लिए हम घर आयल छी, तऽ अहाँ सब आबि सकै छी। तकर बाद हम 2-3 तारीखके फेर चलि जायब शूट पर। तऽ अहाँ सब बनल रहू मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। साथ ही चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू आओर शेयर करू। ठीक छै, तऽ आब जादे समय नहि अहाँ सबसँ लेब, विदा चाहै छी। तब तकके लिए आब की कहू, कुछ कहलो नहि जाइए, कहल बिना रहलो नहि जाइए। तऽ देखियौ, इहे छै गाँवके जे दृश्य होइ छै ने, से अहाँ सबके देखाबैके कोशिश करै छी। देखियौ, गाँवके दृश्य छै। तऽ देखै छी ई सब। आओर सामनेमे भी बगीचा छै, ओहि सामने देख रहल छी, ओनहियो बगीचा सब छै आमके ढेर सारा। तऽ दोसर दोसर ब्लॉग वीडियोमे दोसर पेड़के अहाँ सबके वीडियो देखायब। तऽ अहाँ सब चैनल पर बनल रहू, चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू आओर शेयर करू, बिसरबै नहि। जहिना प्यार आशीर्वाद बनै छलै तहिना प्यार आशीर्वाद बनेने रहियौ। आओर देखै छियै, लिअ आमके चटनी। आमके चटनियो खायमे बड़ा टेस्टी लगै छै। हाय रे आमक चटनी तऽ खेबौ तोरा कखनी, हाय रे आमक चटनी। नून देबौ तेल देबौ आओर देबौ बुकनी, नून देबौ तेल देबौ आओर देबौ बुकनी, आ सिलौटी पर धऽ कऽ पीस देबौ जखनी, हाय रे आमक चटनी तऽ खेबौ तोरा कखनी, हाय रे आमक चटनी। तऽ आमके चटनियो बड़ा नीक लगै छै, आमके खटमिठियो बड़ा नीक लगै छै। अभी तऽ ओतेक स्वाद मतलब नहि लगै, टुकला आम रहै तऽ नीक लागै एकर चटनी आओर टेस्टी लगै, लेकिन अखन खटमिट्ठी बड़ नीक लागत। एहि दुआरे कि मीठा मीठा थोड़ा सा चीनी या गुड़ डालबै तऽ आओर मजा चलि जायत। तऽ अहूँ सबके अगर आम खाइके यऽ तऽ हमरा बगीचामे चलि आउ हमरासँ मिलै लए। जतेक आम खाइके ततेक खायब, खियाब अहाँ सबके। एहि दुआरे कि हमरा एनी आमके कमी नहि छै, बुझियौ आम घिनाइ छै। 100 रुपैआके 6 किलो, 7 किलो, 10 किलो एना बीजू मिलै छै। मालदह 4 किलो, 5 किलो मिलै छै 100 रुपैआके। तऽ अहूँ सबके अगर अयबाक यऽ, सस्ता आम खरीदैके है, तऽ अहाँ सब चलि आयब आ साथ ही हमरासँ भेटो मुलाकात भऽ जायत। तऽ ठीक छै, आब जादे समय नहि लेब, तब तकके लिए विदा चाहै छी। नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली।